देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सं मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। काल्हि गया जी हवाई अड्डा पर उतरला के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सीधा बोध गया के एएमयू परिसर में बैसार स्थल पर पहुंचला। मुख्यमंत्री नीतीश कुमार और उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी के संग ओ खुजल जीप में मंच पर अयला। एहिठाम प्रधानमंत्री करीब 13,000 करोड़क परियोजना के उद्घाटन आ शिलान्यास कयलनि। प्रधानमंत्री, मुख्यमंत्री और मंत्री के जेल भेजे वाला विधेयक पर देश में हंगामा भ रहल अछि। सत्ताधारी दल आ विपक्ष में भारी टकराव अछि। प्रधानमंत्री मोदी के पहिल प्रतिक्रिया एहि विधेयक पर गयाजी में आयल। बिहारक गयाजी में जनसभा के संबोधित करैत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साफ क देलनि जे आब भ्रष्टाचारी के संग संग ओकर कुर्सी सेहो जेल जायत। ओ कहलनि जे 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 भ्रष्टाचार के जेल जायत ओकरा कुर्सी छोड़य पड़त। बिहार में मतदाता अधिकार यात्रा का छठम दिन लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी और राजद नेता तेजस्वी यादव शुक्र दिन मुंगेरक खानकाह रहमानी मस्जिदक दौरा कयलनि। दुनू गोटे मुस्लिम विद्वान सब सं भेंट कयलनि आ अपन मुद्दा पर चर्चा कयलनि। उपराष्ट्रपति चुनाव में भारतीय जनता पार्टी राजग प्रत्याशी सीपी राधाकृष्णन के लेल महाराष्ट्रक शिवसेना यूबीटी और राकांगपा शरद गुट सं समर्थन मंगलनि। महाराष्ट्रक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अपने ई जनतब देलनि। सुप्रीम कोर्ट शुक्र दिन एसआईआर के खिलाफ दायर याचिका पर सुनवाई कयलक। सुप्रीम कोर्ट आश्चर्य व्यक्त कयलक जे राजनीतिक दल मतदाता सूची सं बाहर 65 लाख लोकक नाम पर आपत्ति दर्ज करे लेल आगू नहि आबि रहल अछि। संगहि एहि सुनवाई के दौरान सुप्रीम कोर्ट चुनाव आयोग के निर्देश देलक जे जिनकर नाम मतदाता सूची सं हटा देल गेल अछि ओ ऑनलाइन आवेदन क सकैत छथि। न्यायमूर्ति सूर्यकांत आ न्यायमूर्ति जयमाल्या बागची केर पीठ आवेदक केँ 11 टा दस्तावेजक संग आधार कार्ड सं आवेदन करबाक अनुमति देलक अछि। बिहार में विपक्षक बहुत रास विधायक विधानसभा चुनाव सं पहिने पक्ष बदलि सकैत छथि। एकर एक झलक शुक्र दिन गयाजी में प्रधानमंत्री के रैली में देखल गेल। प्रधानमंत्री मोदी जी के रैली में राजदक दूटा विधायक मंच पर देखल गेलाह। नवादा सं विधायक विभा देवी और रजौली के विधायक प्रकाश वीर सेहो एनडीए के नेता सब सं मंच साझा कयलनि। जनतबक अनुसार जखन पीएम मोदी गयाजी पहुंचला त नवादा सं राजदक वर्तमान विधायक विभा देवी और रजौली के विधायक प्रकाश वीर सेहो मंच पर देखल गेलथि। अमेरिका द्वारा लगाओल गेल 50% टैरिफ के भारतीय कंपनी पर अलग अलग असर पड़त। कपड़ा, रत्न आ गहना उद्योग पर एकर प्रभाव देखल जा सकैत अछि। एकर संगहि घरेलू मांग आ टैरिफ सं छूटक कारण एकर दवाई, स्मार्टफोन आ स्टील क्षेत्र पर कोनो असर नहि पड़त। ई जनतब शुक्र दिन एकटा रिपोर्ट में देल गेल अछि। असम के राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य नई दिल्ली में केंद्रीय गृह मंत्री अमित शाह सं शिष्टाचार भेंट कयलनि। भेंट गृह मंत्री के आवास पर कयल गेल। एहि दौरान राज्यपाल असम के वर्तमान कानून व्यवस्था के स्थिति, सीमावर्ती क्षेत्र में सुरक्षा आ राज्य में विकासात्मक योजना के प्रगति पर चर्चा कयलथि। मैथिली अकादमी के पूर्व अध्यक्ष सह विद्यापति सेवा संस्थानक सलाहकार समिति के अध्यक्ष पंडित कमलाकांत झा के मिथिला मैथिली सेवी अग्रणी संस्थान चेतना समिति अपन कार्यकारिणी में विशेष आमंत्रित सदस्य मनोनीत कयलक अछि। समिति के सचिव जयदेव मिश्रक हस्ताक्षर सं निर्गत मनोनयन पत्र में कहल गेल अछि जे हुनक ई मनोनयन मिथिला मैथिली के विकासक प्रति हुनक अनुराग, विभिन्न क्षेत्र में हुनक योगदान, स्नेह आ समर्पण के आधार पर कयल गेल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।